बुझलियै? हाँ। हमरा एक गाना सुनने के मन करे है। हाँ। हमरे नहीं, ई ब्लॉग में वीडियो राखबा है। ब्लॉग का कहे रो? अरे, रूपचंद ब्लॉग। जे मतलब यूट्यूब और पर देखे है। सही पकड़े हैं, सही पकड़े हैं। हाँ, हाँ, हाँ। वही ब्लॉग में अपना आरके गाना, एकटा मैथिली गाना सुना दै छी अपना आदमी का। हाँ। होते। कोन छलै? हाँ, तीर चला कऽ नैना के कोरसा, तीर चला कऽ नैना के कोरसा, बांधि लेलो सजनी प्रीतिया के डोर सा। क्या बोलते हैं? तीर चला कर नैना के कोर सा, तीर चला कर नैना के कोर सा, बांध ले लो साजन प्रीतिया की डोर सा। जोरी अपन लागे चनमा चकोर सन, जोरी अपन लागे चनमा चकोर सन, बांध ले लो साजन प्रीतिया की डोर। साजन हमरा कहा गेलै, बांध ले लो सजनी प्रीतिया के डोर सा। गुड गुड, अबरी परफेक्ट भेल। परफेक्ट। केहन लगल अहाँके हमर गीत? फाटल ढोल जकाँ की कनि ठीक? नहीं, फूटल ढोल जी का। तो गाइस, हम सब जस्ट प्रैक्टिस करै छियै। अगर अहाँ सब सपोर्ट करबै ना, तऽ सब दिन एकटा गाना सुनायब। हाँ, बकलोल सिंगर बनब। Love you all, love you. नमस्ते, गुड I morning. देखियो, देखियो। प्रणाम। देखियो, देखियो गाइस, ये हमर कैमरामैन। देखियो, देखियो, देखियो। हाफ पैंट में, हाफ पैंट में तऽ हम थोड़ी थोड़ी फूल देखबै छी। देखियो गाइस, कते सुंदर छड़ा है, लेकिन अखन तक ई नट्ठे है गाइस। कोन? लगाए सादर प्रणाम, बाय, टेक केयर, फेर मिलब फेर अगला मिलब। शेड्यूल में।